तू केना छै? हम तऽ ठीक छियौ। ठीक छै? हाँ। की कनी गोर देखा तऽ कैला गोर में कथी भऽ गेलै? गे my गे, एते बड़का हील लगा के गाँव में चलै छै तू। गे आई जो तो एतबे बड़का है, हम अपना ससुरा में ना आते टा के खम्हा वाला लग चलैत रहे छै। ससुरा में? हाँ गे, खम्हा जका सैंडल। हाँ, हमर घर वाला ने आइन दे उहे। घर वाला आइन देलको? हाँ। हमर घर वाला तो जूते जूता पर कथी नहीं कहलियो, घर वाला आयल है तोरा जरे? आयल है, उ घड़ी छले। घड़ी हौ? हाँ। तो ई कही ससुरा में की की होय है से कही। ससुरा के बात नहीं करना, बहुत किछु होय है। शुरू में बियाह क के गेली ना तो हमर घर वाला हमरा मुंह देखाई में 10 भरि के सोने देलको। 10 भरि के? हाँ। आ हमर साउस उ ना अथी पजनिया झुनझुन भजैत रहे सब। हाँ। से पायल देलको। हमर दियादनियो ही एकटा दियादनी जेठ, उ हमरा ना हाथ में ना कंगना बना देलकै। गोल गोल सोना के गे पागल। हाँ, आ एते मानी हम बाकी छोड़ मानी। एते माने हो? हाँ। गे my गे my, कते बड़का बड़का लंबा लंबा छोड़े है, जेना कि हमरा पत्ते नहीं हेतै। हाँ बोल। हमर घर वाला त 10 भर के देलको ना। हाँ। तू बाते छोड़ दे, हमर घर वाला 20 भर के देलको। 20 भर के? हाँ। आ हमरो दूगो दियादनी है ना, तोहर त एकटा दियादनी हो ना, हमर दूगो दियादनी हौ, कान में के 3 भरा झुमका दू दूगो देलको। आ हमर ससुर मुंह देखाय में हमरा नथुनी देलको, बड़का वाला, एना नहीं एना एना वाला होय है, घुमरल घुमरल वाला। हाँ। बड़ महंग दे कहाँ दे, बड़ सोना लगी ओमे। आ साउस देलको तोर त ओथी झुनझुना वाला कथी कहली पैजनिया। हाँ, हमर त लोरी वाला देलको, लोरी वाला। हाँ। आ बाते छोड़ दे, हमर घर वाला से हमरा माने है कि बाते छोड़ दे तू। सोचे अभी दिन भर हमरा काज धंधा नहीं कर दे है। साउस तो कथी कहे, कनिया अहाँ बैठ के खाओ, केना काज धंधा करबै, जवान छी, मतलब एते चिकन छी, हीरोइन जका, अहाँ काज धंधा करबै? काज धंधा तऽ हम सब बुढ़िया करबै, अहाँके दियादनी करतै, अहाँ कथी करबै? हाँ, ए दिन भर पलंगरी में सुतल रहै छी तो। ते हमर घर वाला उ तो बुझाइत रही हाथ न कैला ई हाथ में खाना अहाँ लगाएब अहाँके हाथ गंदा भ जायत। हम ही खिया दै छी, एते माने है। कहली कथी तोर त अपन हाथ से खिया दे हो ना, हमरा त चमचा से खिया दे। कहे हमहू अपन हाथ गंदा नहीं करबै, अहू अपन हाथ गंदा नहीं करू, चमचा से खिया। सुन, जते मजा हाथ में होई ना ओते मजा चमचा में। बाप रे बाप, सब दिन मांस मछली रहे, एहन दिन नहीं है जे दिन मांस नहीं खेबे। ये देखिए कते दिन हो गेल मांस नहीं खैला। मांस खाइत खाइत हमरा त दिक लागि गेल। सब दिन दिनो के मांस, रातो के मांस, नाश्तो में मांस, हमरा खाइत खाइत दिक लागि जाइत रहे। सुख हमरा एते ना, सुखे के कारण से त नहीं मोटाइ छै। जब तू ना बड़ाई कर छै तब त हैबो नहीं। आ देखी नहीं है ना भक एते सोना के कंगन नहीं देखी छै? सोना के कंगन रहितु ना त ये ना जे ई उतरलो जे नहीं रहितु। नहीं सोने के है, हमर ई ला देलकै तो के तोर घर वाला। हाँ। आ कतौ गेलु नहीं देखै छियो? गेल होते कतौ घूमे ला, हमरा लागी कुछो कुछो सरप्राइज लाइते रहे, उ लावे ला गेल होते तो ए घर वाला के बाते छोड़ देते। ए कथि करै छैला? ये एलो तोर घर वाला जीजा जी, केना छियै? हां ठीक छी, बड़ बढ़िया छी। खाय ला हम घर तक जे कत गेल हल्ला करै छी पड़ोसी वाला, कोन त देखबे नहीं करै छै अहाँके। जा खाय ला गप छोड़े है गप नहीं, ओने भेंट करऽ चलि एली त कथि गप? भेंट घाट होय, 2-2 घंटा भेंट घाट होय। नहीं नहीं, ई त कहै छलै अहाँ के हाथ में अपने हाथ खिया दै छियै बना बना के। हां हां त बनैले हेबै ना, हमहू एबै जीजाजी खाय ला। हां हां बनबै छै, घरे देखै छै हम बनबै छै। पहिले घरे आब त देखबै छै अहाँके हम बना के, की बना के। गे की बात हो, बड़ लंबा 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 बास्टा छोड़े छले, त घर वाला के तोर पूरा इज्जत के वाट लगा के चलि गेलो गे। नहीं उ अखन नहीं नहीं, हम बुझै छी सब बात बुझले। तोर घर वाला के बोलिए से हम बुझ गेली कि तू कते पानी में छै आ कते पानी में नहीं छै कह के बना के दे है, हाथ से खियाबै है, गंदा कैला हेते अहाँ के हाथ, अहाँ के हम हाथ से खिया दै छी। छोरी के आ बात कहे लागी मिल गेली, कतौ से आ गेली हमर से नहीं जान के। अखन नहीं त कते बड़ाई छली केले, आ ई अखन हमरा लथी करे। किस्मत फूटल गे उड़ गेल तोर सब। हमरा जन तो बड़ाई करै छै गे, हमर घर में आके हमर घर वाला जन के हेतौ चम्मच से खियाबै, चम्मच से अपने बना के तो ये बेसी भ गेलो। लो का नहीं लो कत्ता कत्ता धाके रखबी तू। ओए कथि के भाषण होइ छै? साथी है ना, मतलब साथी साथी त खाली पंचायतीय होइ छै। त अहाँ भीतर जाउ न, हम अबै छी ना। मतलब वो हुआ नैहरो में पंचायती है, ससुरो में पंचायती। नहीं नहीं जब भी तक ना अभी अभी नहीं भेंट करै छी कैला जाता है। हां साथी एकर घर वाला आइ तोरा साथिये ले बेइज्जती करबो ना, तोरा साथिये ले बेइज्जती करबो, ससुराल में बेइज्जती करबो तब तोरा मन ठंडा तो। अच्छा जत्ता तत्ता फेकित रहै छी। प्यार है कि प्यार घर वाला के? हां देखै छी एते बड़का नहीं फेक जे कोई रोके न सके, बुझले की? बैठ के ये भाषण कर छी, कथि करै छी तो? मजाक खेला करै छी, मजाक करी तोर से और मजाक किया। सुन देखै छी ओते नहीं रहबस ना, ओते रहबस बे नहीं तब चुट्टी लागि जतौ। कथि में? तोरा में। जमाई हम कोनो मिठाई छी हमरा में चुट्टी लागि? लतमखोर आदमी नहीं तर जब भी तभी एक जूता आ लात के सिवा तो कुछ बुझबे नहीं करै छी। कहावत देबो को ये है कि लात के देवता हाथ से न मानी छै। हां बड़ हमरा अथी कर छले आ तोरा देखबै छियै, बड़ फेक छले हमरा ले, हमरा देखै छलियै ना ओना, अब तोरा देखबै छियै। इज्जत के बात, इज्जत बड़ कहै छलियै हमर घर वाला, हमर घर वाला, हमर घर वाला, हमर घर वाला। हां देखै छियै अब कते मानी हो जे हमरा बड़ अथी केले ग हेपले ग जे तोर घर मारबे न करियो। तोरा हमरा त सेहो नहीं मारे छले आ तोरा त कहियो जखन लात जूता नहीं खाई तखन बाते नहीं सुने है। बस चमचा से खीबे छले, चमचा से अखन सब चमचा की भेलो कहै छै लाते से मारे छी। ये बड़ाई करै छी चमचा से? हां तोरा त जूता में भर के खियाबो, जूता सहित जूता में भर के। पहले घरे चल, नैहरा में छै ना बाप माता के अपना तै दुआरे तोरा छोड़ दै छियो त चल तू ओये तो ओये तोरा से हिसाब करबो। जे मारू दिन रात कहां हमर घर वाला बड़ निमन है। हां देखलु अखन ते हम त से बोले के गेले। अपना अथी नहीं समझ बुझले जो निकालते से ए अभी अपन घर वाला चले जाओ, हम त चले जाबो जो पहले ससुरा में की करतु तोरा जाय छले निक से लात जूता खाई है चम्मच से खाई है। गे तू हो जो गे तोरो घर वाला हो त मारेला जो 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 हम बेसी बात न बनो, सारा इज्जत को वोट में लगा दे के ये।